ए फोफी लेबै ये, एकदम ताजा ताजा फोफी लेबै, फोफी लेबै ये, एकदम ताजा ताजा फोफी लेबै। हौ रुका न हौ। हाँ। केना दै छौ फफा? 10 रुपया में 3 टा। गे माँ गे, 10 रुपया में 4 टा दै है। हे, कतऽ दै 4 गो? ई बाजार सब ने नहीं दैत रही है। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, 4 गो दे। भागो, फोफा के बुझाइ है गहन लग गेल, गहन पेरुआ सन के। कैला वन बात बजै छ? क्यों नहीं हो, देखो ता। आब केहनो है, लै के ह त ले, नहीं लै के ह त जा एन से। रुका, हम अपने लेबो बड़का सस्ता। हे, त फेन और के लेतै, पड़ोसिया के? हाँ त कैला नहीं चिकन से छाने छौ, हम केला ले तो कोई से। त पानी पड़े त पानी में सब मसुआ गेल है, त कथी करिए? बेसी तू पानी में छताई। 5 टा ला लिगा। कैला जेना बुझाइ मुंह बड़ चिकन है। हो दादा ना एकटा बेसी। नहीं, कोनो जरूरत। ला। कॉफी लेबै ये, एकदम ताजा ताजा कॉफी। ए, बिसरि गेलियै? या, केना बिसरबै? केना बेचै छियै कॉफी? केना लेबै? जा, हम तऽ मंगनिए लेब। बात तऽ बहिन के। कथी तऽ अहाँके पहिले कते दाममे दै छियै, तब ओ अधर खने मजाक कर रहल छै। गे बेटी यांसा, या देखी, या फोफा वाला ये ले आइ गे। आइ। अहाँ अपने सन के छोटे छोटे फोफा है ये। नहीं, कॉफी में। हाँ, ले ना बेटी, ले ना। का का बोले? यहाँ के बेटी है? हाँ, हमरे बेटी। कहियो देखबो ने कर छली, कतऽ अमेरिका रहै छल की? बा, केना देखबै? ई तऽ छलैए मामा गाम, आ गाँव घरके देखै छियै, चालि चलन नहि ठीक है। ममहरेमे पढ़ै है, मैट्रिकके एग्जाम देलकै तऽ छुट्टी छलै। हमरा कहलकै माय गेल खोला माय गेल जे छुट्टी आयत, कहलियै एना कैला एहिमे कैला कर छै, आदमी देखते लेबो नहि करतै। बा, के नहि लेतियै? आँय, देखै छियै कचरी मुरही वाली सबके नाक पोछि पोछि कऽ एना कऽ फेकैत रहै, नुआ ने पोछैत रहै, फेर घाटि फेनैत रहैए। कते लेबै से कहू ना। दऽ दियौ ने 5 रुपैआके। दू आरो लऽ ले, दू ना, दू ना, 5 रुपैआके दू ना खाय। ए बे, ए। आँय? 10 रुपया के खाइए लेली, आप कहै छी 5 रुपया के दैले। जा, लबड़ा कहूँ तऽ 10 रुपैआ कतऽ? दू गो ओकरा हाथमे, एगो हमरा लगमे। अच्छा ठीक है, हम चल दी। ए, दियौ ने 5 रुपैआके। वा, तऽ खाइते छी, आब भऽ गेल ने? कते लेबै आब? खाइते खाइते भैंसी जकाँ मोटा जायब। दू गार दऽ दे। बेटी हमर चलि जायत, तऽ रहै नहि, चलि जेतै फेर। दू गार दऽ दियौ, दोसर दिना धुआ लऽ धरू ना लबड़ा। रे बेटी। करेली। दू गार धऽ लिअ, जा। हाँ, अंकल देलकै, अंकल। हाँ, फफा वाला। नमस्ते अंकल। जा, ये ये अबैत रहब, ये कोनो कोनो सामान बेचैत रहै छै तऽ मन करैत रहै खायके। हाँ, तऽ पैसो दैत रहू ने। देब की करा हम देब। कहिया? हाँ? मर जेबै तब कहै छी। देबै। 5 रुपया खेला दही के कोठी पर से 5 रुपया ला। इस, नहीं नहीं, हमरा दै छियै या। चलि गेलै, बड़ निमन आदमी है। गे बेटी, हे यार, कुछो सामान लेबाक होतौ तऽ एकरे से लिए। कॉफी लेबै ये। भाई, एहन ग्राहक चारिओ टा जे हमरा भेट जाओ, भाई हम परेशाने भऽ जेबै। की हम अपना नफा के लाई बेचू? हम तऽ भाई घटे घटे रहते। भौजी, एने आ। कथी यै? ए, हरदम रहै छी घर में घुसल, अकेले बोर भऽ जाइ छी। आई यै, तऽ यहाँ हमर साँइ छै से यहाँ जरे हम बैसल रहू? साँइ नहि छी, लेकिन देवर तऽ छी ना, बहिन के बजा दू। तऽ तो निकम्मा सबके बियाह करतै यहाँ से। अच्छा बात छोड़ू, कहलिए बाबू कहाँ है? बाबू? हाँ। फोफी बेचऽ गेलैया। फोफी बेचऽ गेलै? नहि, 75 दिन समझा देलियै हौ, फोफी नहि बेचत, दिमाग नाम के चीज नहीं बुढ़वा के। ये ओ सब दिन से बेच आयल है ने, तो ओकरा लाज नहीं होय है, आ यहाँ के लाज लगैया, तऽ कहाँ जाइ छी कमाए लागी? ए, उन लेहू सुना देली हमरा हैं, तना मारै छियै। तऽ तोना नहीं मारब तऽ कथी करब? बैठल बैठल जे खाइ छियै मौगी जकाँ, तऽ बड़ नीक लगैया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जे हम जे कमाएब ना, अहाँ के 5 रुपया नहीं सट देब। आ ये 100 टा केना देबै? जहिया कमाएब तहिया बहू के देब। ए, हे, फोफी धारा, फोफी धारा, खुशी के बात है। कथी खुशी के बात? फोफी बेच जाइ छै। देख बौआ, दिमाग नहीं खराब कर, खुशी के दिमाग बात है। तू हमरा खराब कर छ। चुप, तोरा बाबू। कहै छौ फोफी नहीं बेच न, इज्जत पड़ी है। चुप ना। तो इज्जत से पड़े तो जोग बाहर कमाई ले। बाबू। हाँ। कोन खुशी के बात है? सार क्या बुझब, बियाह भऽ गेल रे। कतऽ है बाबू? नोतपुर में गेल छली फोफी बेचिला ने, एकदम सुपर लड़की छलै। तो फोफी बेची ना तो अपने हिसाब से होते लगी पसंद ए के। सार, देखै सुनै में बहुत बढ़िया छलै, आ पढ़ै छै। पढ़ै छै। चुपू, अहाँ एक नंबर के निकम्मा छी। बाबू जे पसंद कइने होती से सुपर होती। ए, तऽ अहूँके तऽ बाबे पसंद केने हेबै ने। अहाँ कहाँ सुपर छी करी किया? ए, ओकरा मत आबि गेलै ने, हमरा एकदम हंसी मजाक चली। हम जाइ छी, बात विचार करबो आ कहूँ मिल गेलो तऽ चट मंगनी फटबिया। एकटा बात तू कहता। हाँ। तू फोफी बेची छै आ फोफी वाला के बेटा जो रे तो अपने बेटी की ब्याह करतै? करतै कैला नहि आय। बाबू हे, जायब ने तऽ कनिका दान दहेज के बात करब, बैठल बैठल नहीं खेतै ई। उहे तऽ निकम्मा है सार के। हाँ, बड बढ़िया। हाँ गे, कतौ टाक टुक लगा न। हाँ, गैस पढ़ लिख लेलकै हो तैले धर। आगे बेटी, एगो बात कहियो। कथी? आगे अखनी जे बियाह करा देबू तऽ कऽ लेबही ने बेटी? नहीं, हम नहीं करबू। कैला? गे, अखने हम बियाह करी? हम पढ़बे आरो। देख बेटी, लड़का जे निमन रहे है ना, पढ़ल लिखल लड़का कऽ देबू, वो लड़का पूरे तोरा पढ़ाई के जिम्मेवारी उठा लेतौ। आ कऽ लेबे बेटी तऽ हमरो माथा पर के टेंशन हटि जाए है। लेकिन माय, जे हमरा पढ़ देती ना, हाँ, वन जे खोज देती तऽ हम कऽ लेबै। तऽ ठीक है, मौसी से वएह बात के लिए तो टाक टुक लगा। अब वो जखने होते तो हम कहबे, हमर बेटी पढ़ चाहिए, हमर बेटी पढ़ती बेटी।